रे जान सोना के शिकारिया लेबौ गोदन में रे जान रे जान सोना के शिकारिया लेबौ गोदन में रे जान। सैया जी के नाम लिखैले तो होता जे बहियो रे जान। सैया जी के नाम लिखैले तो होता जे बहियो पर गे जान गे जान सोना के सिकरिया लेबौ गोदाई में रे जान रे जान सोना मा के सिकरिया लेबौ गोदाई में रे जान। भातरा के नाम लिखाई तू होता जे छतियो पर गे जान। भातरा के नाम लिखाई तू होता जे छतियो पर रे जान रे जान। कान दोनों सनमा लेबौ गोदाई रे जान रे जान। कान दोनों सनमा लेबौ गोदाई रे जान। गे गोदाले गोदना गे गे गोरकी सब गोदाले गोदना गे सम्हर की सब गे। रे छौरबा ढपसा बैंक सनक पेट हो क्या बकरी जी का भरि दिन जब मुंह चलते रहे हो खा ले आ अत सुत रहे है की कतौ ना जाए के देखै छी कते रौद है। हम नहीं टूटाब जब खेले ले खेले ला बाबू रे चल से हम फाड़ देबो फाड़ देबो हम मत की ना जा गाली का त छुट गेला त कथि कहता पढ़बे लिखबे से त होय नहीं हो के खाली खेला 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 देखे कते रौद है एहन में कतौ जेबै त मन तन खराब भ जेतै बुझला ना। ओ त कत जिया कन पले ला एक महीना का छुट्टी है स्कूल में चने दे खाली गोदना गोदालन गे गे गोरकी सब गे सैतुरी भाई क्या छियै बिना कहले पुछले अंगना में घुस गेली क्या छियै गे की काम की काम हमे छियै। हां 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 धिया पुता खाय है धिया पुता या ए छुआ जा उठो ना हमहूँ तऽ आदमीए ने छियै गे। ए छुआ जा ए नी चालू ये नी चालू हाथू हाथू दूर करो पता नहीं कौन जात जे कौन बिरादर के गे। आ केना सटिया के बैठल है क्या गे धिया पुता गोरकी खा रहल या गे गोदना गोदा वाला छै रंग बिरंग के गे चंपा फूल के पार ले गोदना चमेली के कभी तो हम फूल पार देबो गुलाब के कभी तो पार देबो कमल के फूल पार देबो से के नाम लिख देबो भतार के लिख देबो यार के नाम लिख देबो यार के नाम ये कहै ये गोदना वाले हमर नाम लिख देबै। हाँ हाँ छी। तू कोन बहू के नाम लिखेबे? हमरा हम अपन नाम लिखेबै चुनालाल। मुंह फाड़ देबो। हाँ, हाँ। देखो यार देखो देखो दीदी बहन जे भी छी अहाँ गोदना वाले छी चाहे कुछो छी अखनी हमर घर वाला घर पर नहीं या ताहि दुआरे अहाँ जाओ हमरा गोदना नहीं गोदाबे के या बुझलिए ना गोदना नहीं गोदाबे के जाओ जा जा, जा। आगे सुन ने। आगे एगो बात कहियो कथी? हमरा गोदा दे ना मार बठुन का ठोरा फेर देबो हम से ठोरा फेर देबो कहने हमरा गोदा दे ना हम देखै छी कहल कहै छै कोन बुझे है ये दीदी बहन ये हम नहीं गोदेबे जाओ अहाँ। गे गे गोर के अगर नहीं छो पैसा तो बादो में पैसा आर दी है चाहे नहीं दिए लेकिन एखन जे छै पूछै है बहुत नया नया अथी निकलले हन। देख लो हमरा गोदाबे के रहते त हम खुद एको टिपना एको हमरा टिपना गोदाबे के गोदाले। रहते त खुद कहती हमरा गोदना गोद गे। लेकिन हमरा नहीं गोदाबे के त ई बबुआ के लागो दै छै। हमरा हे हे हाँ, हे, उठो गोद- या, गोद- उठो जाओ एला से, जाओ गे। जाओ हमरा नहीं गोदबे के गोदना गे उठो जाओ गे गोर के एना किया झमारै छी गे? हमरा नहीं गोदबे के है बुझलो ना जाओ एला से जा। हाथी के हरिशंकर लेबौ पैर के पैजनिया रे जान बड़ मुँह रे चिकन। जान आरो लेबौ सोना के शिकारिया रे जान रे जान सोना मा के शिकारिया गोदन गोदैया रे जान रे जान सोना हमरा के नहीं देखिया, शिकारिया हमरा नहीं गोद लेबौ गोदन। गोदाई में रे जान। सैया जे के नामवा तू बढ़िया बार लिखई है गे जान। सैया जी के नामवा तू बढ़िया बार लिखई है गे जान रे जान सोना मा के सिकरिया लेबौ गोदाई में गे जान गे जान सोना मा के सिकरिया लेबौ गोदाई में गे हमरा ओते धन दौलत नहीं है जे अहाँ सब ले हम लुटा दू बुझली कि नहीं हमरा नहीं गोदबे के है, नहीं भातरा सकब। के नाम लिखई है छतिया पर गे जान गे जान काना दोनों झुमका ले बौही नमुआ रे जान रे जान काना दुनु सनमा ले बौ गोदाइए रे जान। हमरा गोदिया ना, हमरा गोदिया ना, हम देब 2 रुपया। ये देखू नहि दीदी, कोइ प्यार से लेबै, कहै छी, मारे। प्यार से कहै छी, जाओ हमर अंगना से, हमरा नहि गे गोदबै के। गोरकी। चल। एक टिपना, एक टिपना गोदा नहि, हमरा लेलकै। एक टिपना, दू टिपना, सात टिपना, बहुत टिपना हमरा नहि कर देके। जा निकलो, घुरि के नहि हमरा घरे। चल ना। गे के केना के जे भगा देलकै गे। अगर ई बच्चा हाथ लागि जेतौ तो समझी अपना दुनू बहिन एकदम लाखपति वाली बनि जेबै। करोड़पति। हाँ। करोड़पति ताहि बनि दुआरे जेबै दुनू आँखि के बहिन। देखल चीज के छोड़े वाला नहीं छै। छोड़े के नहीं है। एहिला जे कर्म करऽ पड़े आ जेना होय, लेकिन अखन ई दै छियै हम। नहीं, हम जब क्या लेना, चल, क्या सुत। लेना, ना, ना। जब आया, खेल के पाती चल। पाती हम दाग देबो, चुपचाप सुत। देखै छी कते करा रौदा है, दुपहर है के कतौ कोइ हेतै गांव देहात में निकलल। ना, खेलेला नहीं जाए देते। सुत अतै आ हम घर में आराम करै छियौ। में चाबे करने जब जगह क्या। मारबो थप्पड़ मुहे फुला देबो, मारबो थप्पड़ मुहे फुला देबो। घरे में आराम करै छियौ हम, अतै सुत, बुझले कि नै? जो तऽ मुंह कान फोड़ि देबो। बात कर लिया अपने मत की, अपना चुता है, अपना चुता है। काम बनि गेलो। ओकर माय जे छै सुतेला घर में गेलो हम आ दुनू केवाड़ के बंद कऽ लेलको आ एहने मौका पर चौका मारि दै छै। आ केना मारे के छै, अपना आँखि के जादू सँ ओहि बच्चा पर खिरा कऽ दै के छै आ अपना तरफ मोहित करि लेना छै आ एहन लोभ दै के छै जे तुरंत अपना आरके पछेड़ लागि जेतै। पहिले रुक, कोइ अयबो करै छै, देख आगे पीछे देख कऽ चली है। कहै छै साँप भी मरि जाए लाठी नहि टूटे। की भेल रे? कथी छियै? अरे की भेल, किया बजबै छी? आबै छी, आबै छी, आबै छी। की कहै छी? ये बाबू, अहाँ गेलियै नहि एखन तक? कहलहुँ हमरा गोदिया ना, गोदना। एने आने, एने आने। के मार, कहू ने। कहलियै की, हँ, तू हमरा साथे चलबही ने तऽ तोरा गोदना की हाँ। रंग बिरंग के फूल पारि देबो आ खाइयो ला सब रंग के फल फ्रूटी से देख देबो और सिनेमा 0.3 सेहो देखेबो। ए, हाँ। इज्जत नहि ने कहै छै। सही कहि रहल छियौ। तऽ ताहि दुआरे अंगना में तोहर माइये छौ और नहीं कोइ छौ? नहि, हमर माय गेलै छुतै लए। छुतै ला? हाँ। चल ने हमरा गोदिया, किया तऽ तू बच्चा छी ने, तोहर माय तऽ गोदी लऽ कऽ कहियो नहि जाइत हेतौ ने बाजार। हाँ, तऽ चलू ने हमरा सिनेमा देखेबै ने। हाँ। अच्छा, तऽ चलू हमरा सिनेमा देखे। अरे बढ़िया वाला चॉकलेट खरीद के। हे भगवान, दूगो बेटा देले लेकिन कोनो काम के नहीं, दुनू जे है बौना भ गेल। आय न सरबा हो गेल जोकर है, न मुते जोकर है का। आय बुझक बुझक, कहलिए जे आम चल तोरा दुनू बापूत आम तोरे चल आ हम गाछ पर चढ़ के गिरेबा, तू काटि करिहे। आ से सरबा सबटा आम के चोटा कऽ देलकै, सबटा आम के फोड़ि देलकै। बाबू फूटि जाइत तऽ लऽ के छलियै तऽ ली। आ दूटा आम जे माथा पर खसा लेलकै तऽ टेटरा लागि गेल है, टेटर। आँय देखा तऽ, देखा तऽ, टेटरा लागि गेलै। ई शर्मा कहीं का, अहिना में कपाहट फूटि जाइ है का, अहिना में कपाहट फूटि जाइ है। सबटा आम के तू जे बोरा लऽ कऽ लोकती तऽ एको गो नहि ने फुटतिकै आ सब चोटा भऽ गेलै, ओ सबटा आम सड़ि जेतै का। कोनो काज के सरबा नहीं है का, खाली भरि भरि थरिया खाइ है आ पानि जकाँ दिन जाइ है। हाँ, ये कहाँ गेलियै चापत्ती वाली? ए बाप रे, खाली सुतल रहू, कमाई लगा का सुतल रहू। की करू, पहाड़ तोरा जाओ। ई भकलो लहा के लगल आम गाछी में आम तोड़ाबे ला। कहलिए ऊपर चढ़ के आम के हम खसेबै तोड़ तोड़ के, ई काज करतै जे सबटा आम ई चोटा जे है एको काज नहि केलकै, सबटा आम फूटि गेलै, सब आम चोटा भऽ गेलै का। तऽ जन्मौने केहन छी तेहन आँय? रहत। अब सब आम सड़तै कि नहि सड़तै? तऽ हमरा कथी कहै छै एहिमे? आ उ छड़ा कहाँ गेल? चुना लाव। या सुतल तऽ है। कहाँ गेल सुतल? जा दाइ के देखियो, अते खिया पिया कम सुता अहाँ के देलियै अनर यऽ। जाली झन है कहै जे तऽ बात यऽ तही के खिया पिया के मते सुता देलियै यऽ। बुझियो कि बुझियो। सुत तऽ रौद है, कतौ नहि जो ऐसे देखियो। आइ जे उस एत हमरा संगे जैतै तऽ एको गो आम नहि ने फुटतिकै। आँय, एको गो आम नहि ने फुटतिकै यै। आँय, ई कना मारै सब आम छियै? के छोटा खो देलक। आँय, दूटा आम जे है देखै छियै, एहि कपार पर खसा देलकै, कपार पर टेटा उगि गेलै। ढेपसा सन सन बेटा जन्मा लेने छी तऽ रहत केहन? आँय ये की कहै छी, भगवान घर में कोन हम जे गलती के रहिए से नहीं जान। ये जे बेटा देबो करे दुनू जाय साला आकरे बकले दे दुनू बौना दऽ सुनू देलक। हमर बात सुनू। देखी छोरा रौद बसा के कतऽ गेलै नहि गेलै, देखियो कनी मन तन खराब भऽ जेतै। जाकऽ देखियो कतऽ गेलै। ओ साला के बेर बेर मना कहै छै कि धूप में तू नहीं निकलल कर, दिन समय खराब है, मन खराब भऽ जेतौ। आ तहि तऽ फेर दुआरे गेल कतऽ? आ तहि दुआरे हम खिया पिया के सुता देले करे, सुत तऽ हम आराम करै छी। से देखियो केना चुप भागि गेलै। अच्छा ठीक है, ठीक जाकऽ है, देखने आउ। हम जाकर देखै छी कब। आ एकरा जे खाना पीना खिया दियो। इधर आय, जो जो हाथ पे धो के आ, आ खाना मम्मी से मांगि ले। ठीक है, जान हम खिया दै छी, सुता दै छी। देखै छी, ठीक है, देखै छी शर्मा कतऽ गेल। ए, कतऽ लेने जाइ छी अहाँ सब ये? बौआ बस अहाँके हम दोकान लऽ जा रहल छी, रंग बिरंग के सामान खरीद देब ने। ए, चौके पर रंग दुकान बिरंग के कपड़ो कीन देब। ए, चौके पर दुकान चले तऽ ओतऽ नहि कीन देतियै अहाँ सब? चलू ने, कनिये दूर रहि गेल। अहाँके चौक पर के दुकान में ओते किछु नहि छै, बस थोड़ा ही दूर में आगे छै, ओहि दुकान में सब चीज छै। चलू। ए, चलू चलू, बढ़िया लगतै तब तऽ। हाँ, बढ़िया लगतै, नीक लगतै। नाम नाम रे चूनालाल सर, रे रे चूनालाल। बौआ कोई आवाज दे। रे कतऽ जाइ छी रे? कोनो बात पूछत ई तऽ मंगलुआ चचा है। कोनो बात नहि कहब। ई तोरा पूछि रहल छौ कोनो बात, तू कहिया हम नहि जानै छियै हम कतऽ जाइ छियै, तऽ तू अपन बहाना कऽ दे, झाड़ा झपटा फिर लै छ। कतऽ ई दुनू के छियै? तऽ कहिया हम नहि चिन्है छियै। सब दिन नहि बतेबहो तब तोरा रंग बिरंग के सामान रे खरीद देबो। चूनालाल, अच्छा ठीक। ए ओ चचा, कतऽ जाइ छ रे? जाइ छ पकली भील पर जाला पी ले ला। ई दुनू के हो रे? ई दुनू हम नहि चिन्है छियै, ई दुनू के होइ छै? नहि चिन्है छी? नहि, हम ठीक जाइ छौ, छियै। ठीक छौ। हाँ। ए रे बौआ। हाँ। जुगता के रहिया, जुगता के। अच्छा अच्छा। दिन समय खराब छै। ठीक ठीक हौ? ठीक छै चाचा, हम चलि एबै घर। गुना कहि दै छियै। हाँ हाँ, चलि एबै, तू चलि जा। चूना लाल छ रे, चूना लाल, बुझियौ आय ई चारू कत्ता गांव घर में खोजि एलियै आ गाछियो वृक्षी में खोजि रहलियै हन, आ हमर बेटा चूना लाल कोनो था पता नहीं लग रहल हन। रे चूना लाल छ रे। की भेला हो ढोरबा भैया? मंगरुआ, की हल्ला करै छ? अरे अपना बेटा खोज छै के चूना लाल के। चूना लाल के? हाँ हाँ, देखी ना कहाँ दुने दुपहरिया में लापता भ गेलै का, आ दिन समय के बारे में तोरा तो पते हौ का केहन चल रहल है समस्या। हो ढोरबा भैया। की? चूना लाल के हम इधर देख लिया जाए। इधर देखले जाइत? हाँ, दूगो लेडीज के साथ। दूगो लेडीज के साथ है? अरे के छै, तू चिन्हली नहीं? नहीं हो, अपना गाँवो घर के नहीं छलै दुनू लेडीज। अपना गाँवो घर के नहीं छलै? नहीं। अरे तो के छलै वो? आय अनजान आदमी छलै की? हाँ। हे भगवान, हमरा तो संदेह बुझा रहल हन कहीं जे हमरा बेटा के संग कोनो बात नहीं भ जाए, कोनो बात नहीं भ जाए। उ चूनालाल से हम पूछबो करलिए कि बौआ के हौ रे, तो छोरा नकार है, कहे चाचा हम नहीं चिन्है छियै के है। बाप रे बाप, नहीं चिन्है छलै रे मांगरुआ। कुछो भय हम बेटा के संग, जल्दी चला के देखै छियै रे। चल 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 चल। हमरा सबको बुझाइ छल दुनू लेडीज पे। रे ज्यादा दूर नहीं ना गेल होता? नहीं हो, चला ना चला। दाय गे दाय, सबके अंगने घरे खोज लेलियै हम चूना लाल के, लेकिन छोरा कतौ नहीं मिललै, कतौ नहीं मिललै। कतौ हम तकियै आब? आँय, कतौ तकियै? ओकर बाप के भेजली कखनी कहाँ से जाओ खोज के लेने आब, अखन तक नहीं खोज के एलै या। पता नहीं कतौ है नहीं है, केना है नहीं है से नहीं जान। करे चूना लाल छै रे, रे बौआ चूना लाल। चल जाइ छियै एते जल चल। तू चुपचाप चल। चल लऽ जाइ छियै अहाँ सब ये। अमल बाबू आबे, लुकु नहीं ये, लुकु नहीं अमल बाबू। हमरा बेटा के तू लेने भागल छल गे, ये भेला जिया के छा गे? कहाँ घर द्वार हो? हमर हमर घर, हमर घर बिना बिन देखलपुर। बाबू ई गोदना वाली है, गोदना वाली। गोदना, तू भागल छल तू? हमरा मारै जखन पुछलियै बाप रे बाप, ई त मुंह जे अजब तरीका के बनेने है, ई त बुझाय है बखोरनिया सब है। उठ उठ उठ, कहाँ चल गए? कहाँ भरे, कहाँ भरे? अब छोड़ दे, अब छोड़ दे। यार तू काट पाई ओकरो मारा। उ सरवा के पुछलियै छल के है दुनू, सरवा को हम नहीं चिन्है छियै। नहीं नहीं, हमरा नहीं चाचा, नहीं एगो बात नहीं है, हमरा कल के समा के कुछ द के फुसला दे ते हां घुल जाए का। हमरा कल के चल चॉकलेट खियाबो। कहाँ गे मोटकी? बाबू बाबू रे बेटा रे, रे की भेला? केना कहले तू आय? की भेल बेटा आय? मैं गा मैं आई जब गोदना वाली ने आल चला अपना अंगना ते या जब आया ला गल की ते चल ले बुआ, तेरा चॉकलेट किया बो, बिस्कुट किया बो, फिल्म देखवे ला ला जब आउ या के लालच पर हम अगला चाहते चल ले लिया, आई हमरा खींचने लले भागल जाय चले। खींचने लेने भागल छले? हाँ। के दा के दा के दया के के केना खबर बेटा खींचने ले चल के? टाइम पर नहीं दिया त हाथ से हाथ अपन बेटा भ जाती है। के के हाथ से हाथ के भ जाए। तू गोदना वाली बन के हमरा अंगना में इहे दुआरे हाथ दर दर के हमर बेटे लंग में जाय छले तू। यहाँ सब लगा सुनी का है, यहाँ सब लगा सुनी है। नजर पचर में छले हमर बेटा के तू आ उठा के लगा चल ले आय के। हमरा त बाल बाल हमरा चुआ चला अंगना में याद वाले। दैया के दैया, हम नहीं बुझले हमरा कुछ। से माफ कर दू बहिन, गे हमरा से गोरखी, बहुत बड़का गलती भ गे गेल। हम ने भगलियो गे, गे तोहर बेटी हमरा संगे जाय छल गे चुप गे चुप भौजी, केहन भऽ गेलै तू? केहन भऽ गेलै? कहाँ तू नहि बुझलियै आँय? हमर बेटा तोरा जर जाइ छलौ वा, तोरा जर जाइ छलौ हमर बेटा। कहै छी कहै छी कहै छी कहै छै गांव के बीच में रास्ता में जाय गाछ में बांध के आ कहबै सब आदमी के मारू। हां मार कर दी तू, कथी करती कथी करती है यहाँ ना? बस मार काट के किरण तिरनी बेच के सच सच बात बात आई गे, किरण तिरनी निकाल के बेच दी थी तू। तू माया दर्द नहीं है तोरा, नहीं है तो बाल बोध है। देखी तो मासूम बच्चे के साथ तू ना कर सके, इनको माया नहीं है और अच्छे की औरत के नाम पे कलंक छे, तू कलंक छे औरत के नाम पर। बात सच सच की करती तू बच्चा के लोई थी त? हम ल जैतियै रहे और हमरो से ऊपर कोई और छै, ओकरा हम देतियै रहे। हां और उ जे छै से ओकरो से ऊपर और छै, तकरा देते रहे, उ मारि के अपना एकर किडनी एकर दिल गे के गे मार के बाह बाह किरनी एकर आँखि दिल गुर्दा सब निकालि के और विदेश सप्लाई करै छै। गे गे केहन इधर दी छा तू सब गे चंडाली आय? कन को तोरा सबके दिल में माया नहीं होगा आय? एकटा नारी छी त कम से कम जे है माया रहे के चाही तोरा सबके दिल के अंदर। हमरा सन सन एखन जे छै से सैकड़ों आदमी एहि क्षेत्र में उतरल छै एखन। बाप रे बाप, सुनलियै? सैकड़ों आदमी उतरल है इस क्षेत्र में। चल चल, तोरा छोड़बौ नहीं हम। ये एकरा एन्ना नहीं छोड़े के, हमरा छोड़ एन्ना नहीं छोड़े के, एकरा थाना ला चलू, ला चलू थाना। यही बात थाना में है, लऽ यही बात के कैला प्यार पकड़ै छी तोरा? कनको माया देख हम कथी के माया करिया? उठ ना। के डाली बोले दुनू के। एहि गाँव कहियो नहि आयब। छोड़ देबै नहीं रहते। ल चल, ला चलो। देख लेली सब्सक्राइबर बाबू, केहन केहन मौगी मेहर सब छै, वेशभूषा बदल बदल के आबै है गांव घर में आ धिया पुता के पहिले नजर पर चढ़ल, तब जाके सुनसान देखे तो उठा के लऽ के चल जाए है आ चल जाए उठा के लऽ के तो मासूम बच्चा के मारि के ओकर किडनी तिडनी सबटा बेच ले है। कहियो तो किनको दया धर्म नाम के चीज है ओकरा और में? ताहि दुआरे कहै छी गलती ओकरा सबके नहि, गलती अहाँ सबके रहत। अगर अपना अपना बच्चा पर ध्यान नहि देलियै तऽ अहाँ सबके गलती रहत। ताहि दुआरे कहै छियै कि ओना तऽ गर्मी के समय छै, तरह तरह के लोग सब वेशभूषा बदल के गाँव घर में घूमे छै, तऽ अपना अपना बाल बच्चा पर ध्यान दिअ, ध्यान दिअ अपना अपना बाल बच्चा पर। अगर नहि ध्यान देबै तऽ ओहने घटना घटत जे कि हमरा घर में घटि गेल, हमरा घर में घटि गेल।